सार साली के बियाह में केना नहीं जेबै साली अपने से फोन करे छलै जीजा एबे करियो तू नचैत रही तो बड़ नीक लगे बाप रे साली जे हमर अबै है याद ये आय साली याद अबै तऽ भगता खेला खेलाइ छी कथी भेलो तोरा तऽ तोरा कते दिन हम याद करू आय सुबह शाम देखत हमर जतरा बिगड़ जाइया जतरा बिगड़ जाइया हो आय आ बिगड़े जतरा तो कथी भेलो कहे तोरा भर के छै से कहना सुनू अच्छा सुनू मालिश करै छी हे कहलियै हमरा बहिन के बियाह में तऽ सब चीज तऽ भऽ गेलै हमरा ना सब कुछ बगल का हम गोर लगाए कहाँ देने छी अखनी तक लिए ई हम अपन बात करै छियै पेन्होरा वाला ए उ देवी बहिन के से सब तऽ सुनू ना हम नहि लेबै कुछो तू हाँ तू कथी लेबी गई सोना के एगो मंगलसूत्र बड़का बड़ा होइ है से बना दू कतऽ से कर्जा लऽ कऽ भाग, चुप लेकिन ना कर्जा लगा करिया भर खरक नियम कर्जा से छुटकारा पैली गा आ तोरा फेर कर्जा लिए के मन करे हौ एगो बात कहू तऽ अपन शौक नहि पूरा करू उ जे काकी है वा उ काकी जे तकी है ओकर पैसा लगबै है ओकरा से एक हां लाख तो रुपया ओकर लगबै। ओकर घर वाला बला दिया में है तोहर घर वाला कौन बला दिया में हौ आय तू तो छबे छौ निकम्मा आ देख फेर हमरा लाथे कर जो शौक पूरा भेलो बहिन के वो हम सब छीन लेबो अहाँ हमरा किन दू बड़का वाला मंगलसूत्र है ये वो तो सब रहते सोना चांदी पेन हम ही तलहा मलहा के पेन के जइबै लोक हंसते कते एकरा घर वाला के एकटा मंगलसूत्र नहीं जुड़लै त किन दू ना अहाँ के इज्जत बढ़ल रहत लेबेल लेबेल हट हमरा नहीं है इज्जत बढ़ावा के बुझलिए हम इज्जत खोर लोग नहीं छी बुझली ना हमरा नहीं है नाम कमावा के नहीं किन देबै नहीं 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 जरे किन दे कनी करी त अरी गरी मर्दवा बुझ हमरा अरी गरी मर्दवा बुझ छियै ये तो मंगले सूत्र एकटा कहै छी कते में लगभग 70-80 हजार में भऽ जायत कोनो जरूरी नहीं तलहे पेन के जो बड़ नीक लगै छै तलहा पेन के जो हम जेबै बियाह में तऽ अहाँ फेर बुझि लेब नतीजा ने घर में लगा देब ए तोरा गिरमल हार हम छाड़ि दै छी शरीर में मुंह कान तऽ ओहन हौ नहि कनी सुन्दर रहती तऽ कनी खर्चो करती ई एहन मुंह पर के खर्चा करते बेकार ढौआ जियान करते ए भैंसी पारा पारी से बिक्री में है ए भैंसी पारा पारी से बिक्री में आयो ए हमर भैंसी पारा पारी से केकरो बिक्री में है ए भैंसी पारा पारी केकरो बिक्री में अरे बा देखी ई नादी देखलिए है आ खुट्टा है चारू कतारी से लगाइल हो बाबू देखो ई नादी के दे सुन लगी है माल जाल बगैर ये जे माल जाल जे रहते तो अभी जे चोराइयो लीती तो कोई न जानते के जानते नादियो है बड़ बढ़िया एहिमे जे खाइत रहल तो भैंसी तऽ बड़ स्वाद लग के खाइत होत। सार ओहू टोला में ने कोनो माल जाल हाथ लागल है एहू टोला में ने माल जाल हाथ लगी है कतऽ जाओ सर I के जतरे हमर खराब है भोरे भोरे उठ लिया तो देख ली हम अपने दांत वाली के सबसे पहले वही दांत वाली के मुंह देख ले छी तो सार हमर बनल जतरा बिगड़ जाइए ए भगवान कैला हमरा बियाह करे देला तो दांते वाली जोरे बियाह करा देला वैसे बढ़िया सार हमरा बियाह करे दे तो गरुल जोरे बियाह करा देता गरुल जोरे बियाह कर दे गरुल के जतरा देख के हमरा जतरा निक रहे जहिया से बियाह भेलै दांत वाली जोरे तहिया से हमरा माल जाल के जे व्यापारी कर छी ओहिमे घाटे घाटा है जाइ छी ओहि टोला में एक बेर देखे नहीं होती तो बाजार दे के चलि जेबी घरे खलिए साँझ में दीदी आय दीदी हाँ कनिया कथी कहै छ कहलिए कथी दीदी हाँ 10-15 हजार हमरा ताबे कर्जा दीती 10-15 हजार रुपैआ कैला हे हमरा बहिन के बियाह है ना हाँ। तो हम सभे सामान ओरिया लेली किन उन लेलिए आ एकटा जे उ डोलना वाला जे कान में का सोना के चलल है अखन चलल छौ डोल वाला से हाँ तो मन करे उहे लेती मर्दा वाली एको रुपया नहीं ने किन दैया तो कथी करू हे कनिया तू 2 दिन अगाड़ी आयल रहता ना तो हम 15 10-15 हजार रुपया कथी हम 50,000 रुपया दितियो लेकिन हम की कलिए लगानी लगा देलिए आये दीदी तो हम उ डोलना वाला कान में का नहीं पहनबै तो रूपचंदा के नहीं कहलो कतू व्यवस्था कर दी तो उ कत से कत ते कहिम कत से कर्जा सधाव कोन बाप घर से कमा के लाओ आय है कनिया एगो बात हम तोरा कहियो दिक तो नहीं लगतो कहू ना दीदी दिक के लगता घर में सो ओते ओते सामान आ तो एगो दूगो सामान बेच नहीं सकै छै? सामान बेच दिए। आइ हे, हमरा सबके नहि रहल हाथ ढोआ तऽ चाउरे बेच लेली, दाइले बेच लेली, तऽ गहूमे बेच लेली, ओहि लऽ कऽ अपन कारोबार कऽ लेली। मतलब कुछो बेच लेली? कुछो बेच लेली ने। इहो बात अहाँ दीदी ठीके कहलिए, लेकिन हमरा आ जब दोसर लग कर्जा मांगा तऽ उ तऽ ब्याज जोड़ के लेबे करतो, आ घर में के सामान ओने पड़ले रही छो। ओहन हाँ, सही बात। हमर एगो चीज बड़ पड़ल है, ओहि से हम बड़ इरिटेट छी। भने हमरा ई दिमाग दऽ देलियै। जब उ चीज सामान के तू अथियो नहीं कर छ तऽ बेच के नहीं लै छै। आब हम बेचबे करबै। होते दीदी, हम उहे कहायल छलियै। होते जा। बाप रे बाप, इहो कन्या कनिका दिमाग नहीं लगबै। जखने घर परिवार सम्हारे वाला भऽ जाए तऽ कतऽ से 2 रुपया आयत, कतऽ जायत, अपने लोग दिमाग चला ले है ना, तऽ ओहू लागी चल जतै कर्जा मांग दूर जा। घरके तऽ जमे कऽ लेलियै, आब एक थैर भूसा कऽ देबै आ तब हम अपन कोनो जोगाड़ लगेबी। पैसा कतऽ से आय, कथी बेचल? हाँ हाँ, ये नहीं आवे, ये नहीं आवे। ये माय के दिमाग हो लाग गेलै भगवान। ये नहीं आवे खाली। हाँ। तो हम सोने सोने के कहलिया गाय भैंसी लिअ लायल छौ, हाँ कि ना? हाँ, माल जाल किने छियै, गजे बिक्री में है। हाँ हाँ हाँ, बिक्री में। ई बड़का की छोटका? दुनू, दुनू है, दुनू। बढ़िया से देख लो हमर। काय दांत के है? आय? काय दांत ये मराव ना। कथी? कहलिए काय दांत के है ई बुढ़िया भैंसी? छौ दांत के। ए, छह दांत के है? हाँ। आ ई छोटका? वो चारि। ए, दाम कते रखने छी भैंसी के? अहाँ कते में लऽ जायब? अब हमरा तऽ मन करी फ्रीए में लऽ जाय ला, देबै? भागो कि ओना हम ओकरा पैसा पाल कते बड़का ओहि कैली। दुआरे ने कहली कते दाम रखने छी, कहू ना। छोटका वाला के 10,000 आ बड़का वाला के 50,000। एक बात कहू? कहू ना। छोटका वाला के 10,000? हाँ। तऽ ई छोटका वाला के भऽ गेल 1,500 आ बड़का वाला के 13,500, जमा दुनू के 15,000 में देबै तऽ बोलू, आ नहीं देबै तऽ अहाँके धने रखू, हम चलली। 15,000? अरे बात, एकरा तऽ मान लू चल जती कटैया में, आ एकरो जाय से उहे हाल होतै। कैला भैंसी के खाई? हाँ हाँ। भैंसी के हम न खाइ छियै रे, हमरा सन सन आदमी एहन है ना जे भैंसी के जिंदे टंगरी खाइत रहै छै। गे तऽ हे। जेना हम अहाँ खसी के झरका के खाइ छियै, जब भी जी ट्रक पर लोड होती ना तो यही भैंसी के टंगरी सीधे खोते। गे हे, अहाँ के नहीं बात आ नहीं हमरे बात। 35,000। हम 15,000 रुपया से 15 गो पाइयो न बेच दे। बड़ जिद करै छी, बड़ माया लगी तऽ 200 रुपया थोपि देब। 15,000 बेसी जे हम नाना नुकुर करबै तऽ इहो मर्दबा नहि लेतै, भागि जेतै। बेचे दै छी, ताबे 15,000 तऽ जमा होतै ने, आ तब आरो कुछ बेचैत रहबै। हौ, तू एना कर, दूगो भैंसी है ना हमार? हाँ। आ तोरा ई बस। दू गो भैंसी नहीं, एक एगो भैंसी आ एगो बछड़ा है। हाँ, तऽ वही है, तऽ सुना ना। 1.5 गो भेल। तू 15,000 में कहला, 1,000 बेसी दऽ दाना आरो। 1,000? हाँ। आ जल्दी। 16,000। भेलै 16,000। तऽ लाबऽ ने ढौआ। तऽ पहिले भैंसी के खोलू ना, चलू ना। हाँ, तऽ खोल दै छौ ना, पहिले ढौआ ला ना। पहले खोलू ना, आओ ना, हम दै छी ना, गैन दै छी, आओ। मतलब भाई को ना जा कहूँ भने आब तो 15,000 16,000 आइले। सर, हमरा भैंसी के 1.5 लाख से कम रे भाई, रे भाई, भैंसी कहाँ है? तो सर केना भाई गेले भैंसी रे? परू है नहीं भैंसी। हे लवली, है ये भैंसी कत भाई गेले खोल का? अरे बा, अरे बुढ़िया, यार भैंसी जगह सर कतू नजर नहीं आवे किताब खोले लेकिन ते गाय। अरे भाई, कि कोई खोल के लगले सर? हमर सोना। सोना के भैंसी कहलिए खोल के भाई गेलु कतने? भैंसी नहीं, हमर सोना। तोर सोना? के तू सोना के पछा पड़ल छ, भैंसी कत गेलै? भैंसिया त भैंसिया के बदौलत त सोना जेल वो चल गेलै। भैंसी के बदौलत भैंसी बेच के कान में का बनेलिए, वो छिना गेलै, चोरवा सब छीन लेलकै। अरे हमर बुढ़ी। भैंसी बेच देलिए हम 15,000 में। अगे गे, हमरा हेमंती के केरा तू बेचल गेलो गई? केना बेचल गेलो तोरा? तो हमरा सोना के कान में का लिए के चले त। हे भगवान, के कते बेचली गा? 15,000 में, 1,000 बेसी, 16,000। 16,000 के थम छलै उगाय। तो हमरा चल सोना के कान में गाल लिए के तो पैसा जुटाबो के चलना। हे भगवान गे कोन नहीं किन देली तो गाड़ी गाड़ी वैसे बेच के अपन सोना किन लिए, वो सोना चोरी भ गेलै। सोना चोरी भ गेलै? तू 1.5 लाख के संपत्ति नाश कर देलक। अच्छा कता अखनी हमरा 1.5 लाख भैंसी के देत ओइ छोटकी में बेच देली। हे भगवान छली हम पैसा केना के मारले छली। अभी 1.5 लाख से 1.5 रुपया कम नहीं देते अखनी उ भैंसी के। कथी भेलै? हाय मर जाता ना। भैंसी बेच के गहना गिरत गहना भैंसी बेच देलकै। अब मर दे 15 16,000 ने दोनों भैंसी भैंसी आ पर दोनों बेच देलकै 16,000 ने। हो मत हो उ तो 1.5 लाख के भैंसी छला। ओ 1,45,000 रुपया देली हम ने देली। है कनिया आ से एकरा कि देखिए कथी कहै छी 1,45,000 रुपया देने रहे आ से तू 15-16 हजार में बेच देलह। किनको तोरा दिमाग नहीं है, धन्नासी छा। हमरा दिमाग बहुते है, हमर बहिन के बियाह में उड़ा देब हम, उड़ा देब एकरा। कान नंबर देख केला टांग हाथ बानर जगह कूद के छा। हमरा बहिन के बियाह में हमरा सोना के कान में कान बना देलकै। हे हे हमर भैया हे बड़ बड़ एकरा बहिन के लागी कते सामान किना ले घर में से बात हम अपने लागी कहै छी एकरा बहिन के लागी घोषणा छता भिसा। अपनो शक पूरा करते घर में जेना रहते तेना नहीं करबे हम आओ। नहीं नहीं त कहे के मतलब ई भेलै कि ओते ओते संपत्ति के चीज 15-16 हजार में बेच देला, ई त नहीं निमन बात भेलै ना। निमन भेलै ना, हमर कानो में का बनले वो चोरी भ गेलै। वाह उहो चोरी भ गेलै। आइ हो कहै छी सोनो छिना गेलै। हाँ अमर भैया की कहियो। हाँ। गेल छली मार्केट अपने से भैंसी पहले बेच लेलकै ढवा ढा लेलकै चल गेलै सोना दुकान में। हाँ। आ सोना किन के लबै छलै उन्हर से। हाँ। रास्ता में खाने गुंडा लागि गेलै उ सोना छीन लेलकै। त कहा हमरा तू आय धन के धन हो गेलै हाथ के पग हो गेलै अभी मौके के की करी हम गोर लगी आय आय। हौ एकटा बात हम कहै छियै ई जे तोहर कनिया है ना से भ गेलो कथी धन्नासी। नहि भेलै से घर रह देतो आ नहि कथी घरारी रह देतो। बड़ शौक हमरा बड़ शौक। सुना ना आब त जे भ गेलै से त बीत गेलै। त के हमरा बच्चा पलले उतारू। तऽ काम छै ने।